फेकै छी हैं? पहिले अहाँ फेकली कि हम फेकली? हम फेकलियै तऽ की कह सके जखनी के हम नहि रहै छी फेकब नहि। सटा उठा बीच उठा उठा हमरा मे के फेक दै छी। हम तऽ सभेटा फेक देब। लू लू। एते सनकल तऽ छी अखनी हम बोलबै छी अखनी हम अपन घर वाला के तोरा देखा के बोला लू ना अहाँ अपना घर वाला के तना बुझाय हमरा घरे वाला कथी नहि छै रहै। कथी छै जवा के के फेकने छी कथी छी हैं? सभेटा अहाँ छी फेकने सभेटा। नहि कते फेकनो छी। ओना नहि करू फेकू आ निकल। सनकली या हैं? सनकाबी नहि अते तऽ। कथी छै जे हम नहि रहै छी जखन तखन सटा गिट्टी उठा के हमरा मे के धए दै छी ओना के फेकबी से नहि छौ। किया हम उम्हर के फेकू अहाँ हमरा मे के ई फेकै छी बुढ़बा तऽ हमरा हम के नहि लारे फेकू। लगा के राखि देलकै ई बुढ़बा। ई बुढ़बा के हनी से हमरा एकरा ला धऽ देलक सीट। एक ठिना केना के जमा कए देलकै बुढ़बा सब। हम कहै छली एकरा पार नहि हम लेबे तऽ ई हमरा पार लेलकै। सटा आ बुढ़बा अपना कते चलि जमा गेलै कए तऽ। देने छै भरि दिना रहै छै घर मे बैठल हम सबके सर सफाइ करबै हम। हमरा तऽ मन करे लू ओना करै छी तऽ लू भेल कि ने। सुसना काटि देलियौ तोरा तऽ फेर के देले कहिया से ए अहाँके हाँसू या हम नहि लऽ के आयल छी तऽ काटि देबै तते अहाँके हमरा हिम्मत मे एकटा नहि दए सकै छी ओना फेको ने अपना मे के राख ओरिया ओरिया। अहाँ धरू अपना मे हम नहि ओरिया देलियौ तोरा ओरिया मे दै आ हमरा मे जखनी करी हम नहि रहै छै तखनी तू सटा धए दै छी हमरा मे के। ध्यान नहि देब तऽ अहाँ हमरा मे धेली तऽ देखी नहि एहन कोनो बात। नीक नीक फूल लागल छै से देखी ऐसे मन देखी कते कते हमरो तऽ आब बोरी फुलाइ छै आ सब हेता कते अहाँ धरै छै छी लगेने अते। देखै छियै देखै छियै अभियो एको रति डर होइ छै सब हेता हमरे मे धेने। डर हेतै? डर कथी नहि छै हेतै। ई कथी छै तू जमा केने छी देखी ने ओतऽ धरे जमा नहि करब तऽ अहाँके होइए कर हमरा नहि हेतै कर घर वाला के धमकी दैत रहै बाप छै। रे बाप। ए की भेल? की हेतै? मन तऽ करे एकरा झोटा पकड़ के मारि दी। देखै छै कते मन चढ़ल छै एकरा देखै छै एको बेर कहै छै ऊ छोटका कहै एकरा सहिते छै एको बेर। अहाँके भैया सहिते या एको बेर? हम जखनी नहि रहै छै ओ की भेलै ओ हल्ला की लै छै? हम जखनी नहि रहै छै तखनी जम्मै उ पत्थर आर उठा उठा के जते रहै छै ढूंढा लौ पत्थर उठा के हम मनिया तू अपना कनिया के अपना समझा घरवाली दे। के सुतबै कि नहि सुतबै से कहि दै छी हम। देखै छियै ई दुनू प्राणी मिल के हमरा झगड़ा करैया। ओ भैया छोड़ बकरा बड़ी पाकै छै। ए जखनी हम नहि रहै छी सेटा उठा उठा के हमरा खेत मे के दैया की कहियो कहब नहि अहाँ अहाँ घरवाली के? कुछो। हैं? ए तू लौ आबि गेलै मनिया तऽ अखन फलिया लेबै लौ हमरा खेत मे हरियर हरियर गाछ छै तऽ तोरा बौलिया के किया जलन हेतौ? आ सुनी न तऽ हमरा खेत मे एकदम जरल जरल छै। छौ ना? हमरो खेत मे एकदम हमरो हरियरे के तऽ हरियर छै। हरियरे छै। भरि ना तऽ पलंग पर ओलराल रहै छै तऽ कतऽ से नीक हेतै? हमरा भरि खेत मारै के छै हमरा माटि खेत मे। ये अपना खेत के माटि केहन केहन काली काली लगै तऽ छै। रहतै ने भरि ना ओकर छै। अगो बकलेलवा भैया। ये हमरा बकलेलवा देखी। तोहर एक्शन। ले तोहर थाल बकलेल तोहर थथुल बकलेल तोहर ददिया थथुल बकलेल तोला थोथलायल का पूरा खानदान बकलेल। भैया अकर नहिरा के सब बकलेल भौजी के नहिरा के सब बकलेल छो। पकड़ू तऽ। देखी हाँ। देखी अकर देखी ए ओने रह। कथी छोड़ दे। छोड़ दियौ, ओकरा देखी जरे भौजी के नहि समझ ले बुझ ले चल नहीं निकल। थोतबे। ले सब सुने ले सब सुने लगे छै। नहीं। साइड लग कथी ये। छै? आ एक बेर हमर भाय के नाम दे के देखो हमर नहिरा के नाम दे के देखी तऽ। देखे के बोलो चलो बोलो चलो। आ चिन्ना जरा उठे कलू करबै कथी? बोलो चलो भागे कथी छै फरियाबै छै। फरियाबू ने तऽ। ऊ ओना देखी ना बकलेलवा भैया के छोड़ देना छै देखी देने ना। छी तऽ चढ़ल मौगी के मनिया। कथी छोड़ देना छी के? कथी छोड़ छोड़ देना छी? देने छी हैं? जेठ सोचि कऽ। जेठ तभी तऽ सोचि कऽ? चढ़ल मनिया। हाँ। जेठ सोचि कऽ या हमरा फरिया लै छी। नहि दे सकैत छै अहाँ आ घरवाली कुछो फेक नहि देखी सकैत छै। देखी बकलेलवा अहाँ भैया देखै कुछो छियै नहीं छै हमरा ए कथी बोलबै? फेक के देखा तऽ। ए मौगी के साइड ना मौगी के साइड ना। झोटा के साइड में चल फेर कथी ले? देखी नोचे जा छोड़ दे, मार छोड़ ना दे। है या देखी, अते देखी। मुंह लगल त देखी मार त बकलेलवा मुंह के देखी फोल करे दे छै। मार ना कनिया के बकलेलवा साइड के ना। कथी कथी हाँ, देखी देखी आरो तोरी मार ना। देखी रो हाँ। हाँ झगड़ा कर मार दे। देखी रो ओते पावर छै हाँ, ए, समझ गेलियै? छोड़ दे झगड़ा छोड़ चलो ले। मारू ना मारू के हाथ देखो अगला छोड़बै ना देखै छियै, मन सन किए करे छै, मन सन बाबू रहतै तऽ। दुनू के हैंडल कए देबो हम। बाबू हैंडल कर एकरा एकरा हैंडल एकरा करिए। हे भगवान बड़ अरे बुझै की छी। भेलो पहिले से कहना। बकलेल बकलेल बेटा छै एकटा नहि देखै छी। ले तोला पला किछो न भेलै। चुप ना। कनिया के पक्ष में देखी ना तेरी एकरा देखी ना तेरी बहन कर दे छै। ले छोड़ा हमरा कनिया के बहिन लगा के गाल पर ली तो तोरा हम दी पकड़ के काट लेबो। ओकर बहिन के गाल पर बा। चुप चुप। देखै छियै बाबू वाला केना करी दुनू। हमरा से पहिले पूछतै बाड़ी में हम जखन हमर गाड़ी देखतै तऽ केहन हरियर छै सबटा हम कए के जाइ छियै भरि दिन। हमरा में देखियौ तऽ बाबू छोड़ ए राणा छोड़ दे। चुप ना तू। भरि दिन हम बाड़ी में रहै छियै भरि ना देखै छै ने बाबू भरि ना बाड़ी में रहै छियै आ हम अखनी एको घंटा हमरा नहि भेलै एहिठिना से गेला तब हम जम्मै पत्थर आर उठा उठा के हमरा हमरा खेत में फेंक देलकै। हां तऽ कतऽ छै देखते ना देखते ना कतऽ छै देख सुन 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 आ देखियो त बाबू, हम भरि दिना घर में सुतल रहै छै कि हमहूँ भरि दिन खेते में रहै छियै। रहै छियै पलंग पर, देखै ए, छियै हम। देखह तऽ, देखह। अकरा से बेसी मोट छियै। ए, देखह तऽ, हम पत्थल बिछै छियै ने, आँय, कथी लए ककरो कोइ खेतमे फेकै छियै हम? से सिखा देलकै नहि। छोटकी देखियो पुतहु ना, का। कते पत्थल बीछ के आब केना ढेरिया ओना देली। नहि ए, हेतौ। भेलै केना रह, चुप रह, ओना आराम नहि हेतौ। की तोरा आरके इच्छा की मारि पीट ओना करबही? नहि हेतै तऽ केना हेतै? लाठम लाठा देखली कते बकलेल छौ, देखी। मारि पीट पर विश्वास नहि कर, लोग की कहतौ? भैया के देतौ। मन चढ़ल है। ओए, कनी साइड मार ना, एते अच्छा, बोलता। बराबर के फाँटि देने छियौ ने, एकटा फाँट हम लेने छियै बुढ़िया, आ एकटा फाँट तोरा, एकटा फाँट ओकरा देने छियौ ने। तोरा कहने लइए ने ओहि दिना, ई फाँत गलबल छौ, अगला हमला जे छै अगला था था अलग कए दे। कतौ गड़बड़ नहि छै, भाग। ले रुक रुक, हम आनै छियौ पंच के, ओना नहि हेतौ। ले ला के भाग दे, हम कहै जरी अकर, ए चुप रह, कहै जरी अकर छोटकी बहन से बियाह कर ले, अगर छोटकी बहन तकरो से नंगी मर चाहे रे, कहीं जाकर छोटकी बहन से हेलो, बियाह कर ले। की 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 हजू अंगना में कोनो अथी नहीं छौ। एक टमाटर मारबो ने। हाँ, हाँ, सुनू, सुनू। छै। ए, हेलो, नहि चल। छी ए, तऽ। तू तोर आरके स्थिर रहै जाय तऽ हम तुरन्ते दरबार देने आबै छियै, ओकरा पंच के बोला के वादा, ला वादा जाओ। ना। पत्थर फेंकना छै, गोट रोशना, पत्थर फेंकना रुसना छै। बड़ा अध्यक्ष के ला जाबे जा। हाँ, जे पंच कहते ने वडाध्यक्ष, ओ एकर मानबह ने? हाँ, हाँ, ला मानबे। जाबे जा। अच्छा ला, लेकिन हे गोड़ लागि तऽ अपना में झगड़ा नहि करी। जो ने बाबू हमरा आठ नगर में ऊ करे छौ। ए, कहते ने जेना काबिल पढ़ल लिखल आई ए बी ए पास। मौगी के बात में कूदै छी, ए, मौगी के बात में। ले थोड़ा तू भी कहै बोलो छै अहाँ बहिन तऽ बियाह आइ तऽ न मन हमर रखी, बहिन तऽ पुछबो हाथो ना तऽ न मन हेतौ लिखौला। अपना बहिन से तऽ न बुझा हम। तोरा ए, बहिन से ए, हमर ए। भैया जकाँ बकलेल बियाह ए, कर दियौ। ए, की भेलै? नमस्कार नेताजी। नमस्कार नेताजी। हाँ, नमस्कार। ए, सुनो, ए, सुनो, हम कहै छियै, ओ सब बल से ने झगड़ा कए लै छै। दुइटा बेटा छै, ठीक छै? हाँ, हाँ। आब हमरा आरके ई सब कहलकै जरमे नहि रहबै तऽ भिन कए देलियै सबके। तऽ एकटा खेत एकरा देलियै, एकटा एकरा देलियै, आ एकटा खेत हमरो आरके राखलियै। देखऽ, सबके अपन अपन तरकारी लगेने छै, लगेने छै ने? हाँ, लागल छै। तऽ आब करै छै कि ई ईटा फेंक देलक ओकरामे, ओ पत्थर फेंक देलक नहीं ओकरामे। नहीं, हमला खेत में वो कल बहुलिया हाँ, फेंक दे। देखी, अच्छा। ओकर लहरिया फेंकै ओ छै। फेंकलकै तऽ ओहो फेंक देलकै, देखै झगड़ा भए छै गेलै। ए, सुनऽ, झगड़ा भए गेलै। आब ई झगड़ा नहि होना चाही, खेत सबके बराबर छै। की नीक हेतै तोही कहि दह, सब मान मानि जेतै। कह पंच जी, कह। बाबू जे ए, चुप रह, ए, चुप ए, रह, चुप ए। ना, चुप ना, हम आयल छी, हमर कोनो बाबू वैल्यू या नहि। ताबू हाँ, करे, चुप चल, रह। चल। चुप ना, हमर कोनो वैल्यू नहि। हाँ। चुप छै नेताजी हाँ? हमरा आरके, नेताजी चुप छै हमरा। तोरा आरके ना अपने लड़ाई झगड़ा ना करैत रहबी। हाँ? हाँ, बहुते गाम वैल्यू, घरमे पड़ै छै। केना करबह से करि दह तू, ओ आधा छै ताहि दुआरे कहलियै। ए, तऽ जीवत जी, हँ। अहाँ से बराबर पर नहि पार्टनर यऽ, छुटिया सब नहि यऽ? सब बराबर के छुटिया देने छियै। कोन ककर छियै कहू तऽ हमरा? हे, ई छोटका के छियै, हाँ। हे, ओ जेठका के छियै। हाँ। आ कहलियै, आ हम कहलियै जे हम कातेमे रहब, बोलो से की करबै आब, तऽ हम ओहि कटका हमर छियै। ओहि कटका अहाँके छियै? हँ, आ ई बिचला भेलै छोटका के, ई भेलै जेठका के। जे करबै से जल्दी करि दियौ। तऽ हमरा दिमाग में एकटा आइडिया फुरल छै, तै कहू चलू। ने। तोरा आरके मंजूर छौ? हाँ, जे कहबै मंजूर छै हमरा। हाँ? हाँ, मंजूर छै। हाँ, तऽ दूटा अपन कनियो आरके पूछि लियौ, फेर बाद में लड़ाई झगड़ा नहि होना छै। हाँ, हमरा मंजूर छै। हाँ हाँ, हमरो मंजूर छै अध्यक्ष जी। हाँ, तऽ भए गेलै। की छै उपाय हमरा कहि दिअ। तऽ अहाँ जे ओहि साइड में छियै ने, हाँ। तऽ अहाँ ओहिठामसँ बीच में चलि आबू, अच्छा, बुझलियै? हाँ। एकरा बड़का के ओहि साइड में दए दियौ। हाँ। आ छोटका के साइड में, बीच में अहाँ रहबै। तऽ बीच में अहाँ रहबै तऽ झगड़ा तऽ नहि हेतै। नहि नहि हेतै। ओकरा में ढेला माटि फेकतै, नहि ओ ओकरा में फेकतै। तब एना करै हाँ, छियै ने? बड़ा साइड में रहतै ओहि कतार आ, में। ठीके छै, एना एना करै छी, ई जेठका लेने छै ने तऽ ई जेठके लए। हाँ, उ छोटका हम करने छियै तऽ कनि हमर बढ़िआँ छै, तऽ हे ओ छोटके लए, बिचला हम ही लेबै। हाँ, तऽ ई अहीं सँ हाथ सुलझल, बीच में जे अहाँ चलि आबै ने, हाँ। तब अहाँ एहि दूटा में नहि हेतै लड़ाई झगड़ा। की केना रे बाबू? ए, सर- हाँ, यौ जे लोगी के मन भावे थे वैद फलमावे। मंजूर छौ? हमरा फकरा मंजूर नहि कह। मंजूर छै ने यार? हाँ, छै मंजूर। हाँ, हमरा आरके पूरा पूरी मंजूर छै। ले तऽ तऽ आब तऽ लड़ाई झगड़ा नहि होना चाही। नहीं नहीं नहीं, हेतै, नहीं हेतै। चलू। ले तऽ, आ जन जाइ छियै हम। वहाँ चलि जेतै ओहि कतार। उठा उठा हम दा। कपै छै हमरा। चल, चल। जाइ छियै हम। भेल ने जीवत जी? हाँ, यौ, हाँ, हाँ। लुथना पंत भगवान, नमस्कार। ले ले, चलो चलो चलो। दिया जाइ छी तऽ। ले चलो।